नमस्कार, हर हर महादेव, जय जितवाहन सब गोटेके। हम मीनू झा अपने लोकनि सबके स्वागत करै छी। आशा करै छी, आशा नहि पूर्ण विश्वास अछि जे बहुत नीकसँ व्रत भऽ रहल हैत आ पूरा हेतै। कमेंट्समे जरूर बतायब। पारनमे जे विधि लगै छै, सामग्री की सब लगै छै, कतेक बजे पारन हैत, ओहि परमे वीडियो अपलोड भऽ चुकल अइ। अपने लोकनि बहुत गोटे देखबो केलहुँ हँ, ताहिके लेल सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। अहिना अपन स्नेह बनेने रही, आगू हमरा हौसला भेटैत रहए, हम अपने सब लोगमे समय समय परमे जानकारी दैत रहब। आ उपस्थित भेल छी जे आब समय बहुत नजदीक भऽ गेलैए, ई 4-5 घंटा यूँ निकलि जेतै। तऽ पारन केलाके बाद भोजनमे की सब हेबाक चाही ओ जानकारी अपने सबके दऽ रहल छी। ओना कहब कि जे अहीँटा बुझै छियै, एहन बात नहि छै, सब बुझै छै, सही बात छै, बहुत गोटे बुझै छथिन। लेकिन जे नवयुवती सब जुड़ल रहै छथिन ने, ओ सब तऽ बहुत किछुके जानकारी नहि रहै छनि, पूछैत रहै छथिन। खुशी होइए जे कमसँ कम नहि अगर बूझल छनि तऽ पूछैके प्रयासमे छथिन आ पुछलाके बाद जे सही छै ओ करऽ चाहै जाइ छथिन। ताहिके लेल अहिना अहाँ सब सही सही समय समय परमे जे सही छै ओ काज करब। तऽ पारन भेलाके बाद से भोजनमे की हेबाक चाही ओ जानकारी देबऽ चाहै छी। तऽ देखियौ कतेक साधन केलहुँ हँ एहि व्रतमे, से देखियौ जे 36 घण्टाके व्रतके संकल्पित भऽ कऽ आ निर्जल व्रत, ई एतेक साधारण बात नहि भेलै। तहन तऽ भगवान बड्ड पैघ छथिन, हुनके भरोसे पूरा संसार चलै छै, तऽ ओ पार तऽ लगेबे करै छथिन ओ। तऽ भोजनमे से सादा भोजन करब। सादा भोजन कहैके मतलब जे बिना लहसुन प्याजके, आइ लहसुन प्याज नहि खायब, बिना लहसुन प्याजके खाना खायब, मसूरके दालि नहि खायब जे हँ। लेकिन एकटा बहुत विशेष बात छै जे भोजनमे कोनो भी तरहक साग हेबाक चाही आ ओहि सागमे जे चना औंकुरी जे फुलेने हेबै ओ 4टा दऽ कऽ ओ साग बनाकऽ खायब। ओझुका भोजनमे साग प्रसिद्ध छियै, ताहि दुआरेसँ कोनो भी साग बनाकऽ, ओना तऽ गाँवमे लोक ठरिया साग बनाकऽ खाइ छै, खैर जिनका साधन नहि हुए, पालक भेटय तऽ पालकेके आलू दऽ कऽ सूखा बनाकऽ आ ओकर सब्जी बनाकऽ, लेकिन पारनके टाइम परमे जे भोजन करब ओहिमे साग भोजनमे लेबे करब। ई जानकारी छल जे अपने सबसँ साझा केलहुँ जे भोजन की हेबाक चाही। तऽ अपने लोकनि जरूर ध्यान राखब एहि बातके, बिना लहसुन प्याजके भोजन करब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। सब परिवार सब गोटे सकुशल रही तकर मंगल कामनाके संग सब गोटेके जय जितवाहन।